रे बा झाला जेना फिला जाइ छै तेना बुझाइत रहै छै मन शान्त हो गेल। ई ठंडी कतऽ छै भोग पता चलि होइ छै नहि जाने रे बाप रे बुझाइत रहैए जेना मुँह कान टेढ़ भऽ गेल तेना फुलभैया पथिया छै। अच्छा ई जे ठंडीमे खायके नहि पड़तियै आ धारा फिरैके तऽ कते नीक छलै। लोग अहिना बोल पहिन के सुतले रहै आ धारो बहुते बहुते होइ छै। 2 किलो हम धारा फिरली ले बाप रे। दूर से कूद काट के धारा पी लेती किया किया आप दे दवाई घोले दवाई तब ना भैया भौजी हमरा कहते कि तू काम करल धूप ताप दवाई आ भूतकार में दूध रहे दाई घर के पाछू रौदा होती दूध तो बैठल हवे एको ता काज नहीं करे के मन होती आ न कतौ दाई फुलबैया पथिया जे बोल लगे थी तो बुझाई थी ना हार डोला लागल। लेकिन दिखने दिखने तीन मन होती खाए के आ खाए थी तो वो पोता धाना लगबे करे। एको ता काज खाना तऽ पी लेली लेकिन बंधुआ दे करबै तऽ ठंडा लगतै। नहेला तऽ हमरा 2-3 महीना भऽ गेल। 2 दिन पहिने नहेले रही अखन तक नहि नहेली लेकिन बंधुआ करबै तऽ ठंडा लगतै ने। सब दिन थिथरिये कटै छियै तऽ आइयो थिथरिये काट ये बहिन रे हम धारा फिरै छी मारबो करतै। मन कते पानि धो एते दिन से तऽ पानि धोबे नहि केली भर ठंडी। कोन जानवर बैठल है कथी कर रहल है यहाँ पर? हैं ललिया थे गे? हाँ की तो? कथी कर रहल छी यहाँ पर? की तो नहीं बाप लैट्रिन यहाँ पर केने छै आई कथी करे छै? कुछो नहीं धो ना पोछे छलियै की? बाप रे बाप लैट्रिन कऽ के पोछे छल जाइ छी तोरा भैया के कहे। हम पोछै छी जाइ बगले में लैट्रिन कऽ के तू यहाँ पर पोछि रहल छी जाइ छी तोरा भैया के कहे। भैया ते धोए जाइ छी ई एते दिन से हम अपन धुआ नहीं कर दे भैया धनबे नहीं कर आ तोरा बात में भरोसा कर तू नीक दाइ थे। ये बाप रे ठंडा के लगे दीदी ओ रामचंद्र भैया हो। हाँ अरे ललिया के बियाह तियाह के ने करै छथ? की बात कुछो चोरा लेलको तोहर के? लोग देख तो बियाहो नहीं होतो ओकरा। की भेलै से? लैट्रिन कऽ के ढेला में पोछै छलो। हाँ जाके ओनी देखा ना हमरा काम भऽ जाइ छै। ई छौरी हमरा जिए नहीं देत बुझाए ई हमरा मारि कऽ धऽ दे। कोई देख लेते आ ई छड़ा अभी बोलले हमरा फिर केकरो बोल देते पूरा इज्जत हमर बुझा बर्बाद कर दे। मौगिया लंग जाय दे आ ई छड़ा देखलकै काल्हि ऊ छड़ा देखलकै ई सब दिन देखैत रहतै आई छौरी एना करतै तऽ बियाहो दान ओकर होतै। आ बार बार एहि मौगिया के कहैत रहै छियै बात नहि हमर मानै है आ जाइ छै मौगिया के कहै लेल जब नहेने वहेने छौरी के खाय ला देलकै तऽ एकरा घर में नहीं रहे देबै जरा। कहाँ गेलियै तनी सुनू छौरी अतै तऽ बगैर नहेने वहेने ओकरा खाय ला नहीं देतै आई। की केलकै ना? अरे उ नाक कटवा देता पहले ओकरा नहाबो। चलकै ना केलक कथी? की बतैये एकरा हमरा नाक कटवा के धऽ देतू छौरी। दूर हइबे है कोनो कर्मक है उ कतौ छै कतौ अभी कतौ अबिते होते कहीं से कहाँ जते तो नाक कटवा के धऽ देलक हमरा। की भेलै से कहबै तखन ने बुझबै नाक कटा के धऽ देलक बजबै तब ने बुझबै। एगो छड़ा आयल हन हमरा कहलक हन जे बोलू झाड़ा फिर के छेछरिया काटे है बियाह होते ओकरा ओना कोई जे देख लेतै तऽ। अखन अहाँके बहिन कते समझाबै छै अहाँके जे बियाह दान कऽ दियौ तऽ बियाहो दान नहि कराबै जाइ छियै ओकर अहाँ। आ एकरा बार बार कहै छियै तऽ बात हमर माने नहीं है। बड़ सुंदर है बड़ पहले ओकरा आबै है केमरो से पहले नहाबो ओकरा तब खाना उना दे। तऽ आयत पपिया ई तखन ने। बाप रे वाह बहुत आ गेलै खुला। भूख लागल बड़ा जोर से। कहाँ छलियै? दूल्हा पर। दूल्हा पर की करै छलियै? दूरा पे नाक कटबो घोड़ा घोड़ा टपैत है भैया की कहि रहल ये की नानी गाम देबो भैया खेत में धारा फिर गेल झाड़ा के लिए हाँ। आर की केलिए कितो नहीं किछो नहीं केलिए आ लोक सब जे देखलक हन भैया के आबि के जे कहलक हन कते महक रहल है अछि जाओ ना ल जाओ ना नहाओ ना एकरा हम नहीं नहाए वाला थी बाप रे बाप बड़ा ठंडा लगे बस एकर नहि बैसल जते बदबू दऽ रहल है देखे तऽ सटि कऽ बैसल छी पापी कहियो नहाय नहि है ए जो पहले तू नहो हम नहीं नहाबो ठंडा को को हम नहाबो खाय लए नहि थोड़ दिन खाना दे छी कि नहीं देब नहि देब हम खबै नहीं 3 महीना से नहाय नहि छै हम लोग बाप के गलती खबै हम नहीं नहाई छी त अहाँ के किया दर्द होई बाप के घर के की खाली हमरा खेबे बात दियौ। करबै? के माह के कहै छै ल जाय लेल एकरा हम नहीं नहाबो बाप रे बाप देखै छौ यो ठंडा लगे छी के माय के पहिले अरे बाप रे बाप, के माय के ल जाओ ल जाओ ले बाप रे बाप ई हटा ले माह के सौंसे हम नहीं हम नहीं हम नहीं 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 हम नहीं ए चल तू ना ले बाप रे बाप ओ भैया को लगे दियो चल हटो ले बाप रे बाप आ माह के जे ले बाप रे बाप नहो तू आइ ले बाप रे बाप 哎呦我的妈！ चल नहो सौंसे दे हाथ माह के देखै बाप माह के रे कर दे पूरा हम नहीं ना के भाग ले बाप रे बाप भैया छोड़ दो हाय हम नहीं ना ये तो मारे छी तू सब ए छोड़ो दीदी के कथिला मारे छी हां ये तो ये छोड़ के दीदी मारे छै तोरा कथिला गे ले हम नहीं ना हम ले बोलबा ना बे जी नाम नाम दीदी के बड़ मजा बड़ मजा एकर बाद तोरो बारी हो ना ना हम ना ना बैठ ना नहावो ना कपड़ा खोलो ना का पहिले पानि ले ना भौजी पानी है पानी है आर ओतो पानि होतै कपड़ा खोलो ना महकै है दे ना खोल दै नहीं ना हम नहीं ना हम के तो लिए साबुन शैम्पू हां नाम नाम दीदी के नहा दे ले नहीं कपड़ा खोलो एहि पर से नहा दो एहि पर से नहाबो नहा दे नहा दे नहाबो एहि पर से नहाबो बाप रे ठंडा भैया गोल लगे थियो बड़ा ठंडा लगे कोनो गोर तोर नहीं पहले नहा दे महके तो आठ करबा बाप रे बाप चिल्लर तिल्लर सब फसरा भैया गोल लगे थियो नहाबो एकरा ना दा बाप के दीदी के मारा हमर भौदा आई के के तोर बाप ले बाप रे बाप ले बाप रे बाप ले बाप रे बाप 哎呦我的妈！ लगाओ बढ़िया से महके तेरा दे हम दीदी के पानी डाल दे वो ना बे दे ना ना मजा आएगा दीदी के मजा आएगा ना आएगा ना आएगा ए बाप रे ठंडा कत्ते कले चले बा ठीक है भाई बा कटनी हमर भौदी पानी दिया लो ये हमर भौदी भाई बा कटनी के देखे एकरे लेल ना नहाबे आ तब एकरा गाड़ी दे ए अहाँ देख ये बड़ा दीमन दीमन से ना दे सौंसे ढीर ई लाइ ले बाप रे बाप रे कत्ते महके 3 महीना पर से नहाए है आई जल्दी नहा बढ़िया से रगड़ के नहा जल्दी नहा दे बाल्टी में पानि लाओ एकरो नहा दै छियै ना ना हम ना नहाबो हम ना नहाबो गोर नहाबो अच्छा हम साबुन नहाबे छी भैया हम साबुन आन के दे छो भैया हम साबुन आन के दे हम नहीं नहाबो हम नहीं नहाबो हम नहीं नहाबे वाला ताप लगे के धोती के धो तोरे लेल ना बढ़िया करे हो गाड़ी दै छी यार भौजाई के के भूख लागले बड़ा धोती नहा लिअ तब खाना देब ले बाप रे देखे सौंसे ढील गिरे है महकै केते से देखै छियै बाप रे बाप भैया महीना पर नहाय हम भोरे भोरे नहाय छी भैया तोर के लिए बड़ा ठंडा लगे ना बढ़िया से पानी ले बाप रे ले बाप रे हाथ दिया ये नहीं धोती के छोड़ दिए बड़ा ठंडा लगे तो दिया। लगाबो सौंसे अथी सब लगा दियो के बड़ा ठंडा लगे छै। हम नहीं नहाबो नहाबो एकरा बढ़िया से आय कहाँ जाइ छियै अहाँ ओकरा ओहि छाड़ा के अबै छी खोजने ओकरो नहेला भऽ गेलै 6 महीना बढ़िया से कपड़ा उपड़ा चेंज कऽ देतै नहा जाओ ठीक से जाउ जाउ हम नहीं नहाबो के धोती ले बाप रे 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 ये भाई ये भाई ये छोड़ना की एकरा हम कपड़ा लगाबै छी ठीक ने ठंडी लागी ये बाप रे बाप आप ठंडी में नानी गाँव भाग दो ना पाथुआ करके टेंशन ना नहा के टेंशन कौन ना कौन धोता हमरा भैया के कह दिल कहते दरिया को दे तभी बाप रे। के डाल दिया रे का धो दिया हमू हमू तो अरे बाप रे बाप। हम घोल में जेबै। घर में जेबै ओ हमरा दर्द लगैया। एने चलू एने बदलि लेब की गली में। यो रुकू रुकू, वीडियो देख के कतऽ चलल जाइ छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झट सन RMP Maithili comedy YouTube channel के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलू भाई, और बेल आइकन के भी दबा